और जाओगे उसी रास्ते, लेकिन ये तिरछा रहेगा और बिल्कुल ये करके जाएगा। हाँ, क्योंकि सीना में लगा तो चल नहीं होगा ना आपको। पैर ये वाला बढ़ा यार घिसिया घिसिया चल रहा है, क्योंकि सीना पे लोड पड़ रहा है ना, उस पर गोली खाए हो ना। रेडी? चले, झंडा सीधा रखना, बार बार कह रहे हैं झंडा पे ही हमको बार बार ये। रेडी? पूरा मुंह थरथराते रहना आप, दर्द में है पूरा। Ready? Done, action. हम मेरे बोले तब तक में तो आप तो इतना पार करके तो क्या उसमें गाना चलेगा। 0 डिग्री समझिए, बिल्कुल एक्सप्रेशन खेलिए एकदम, एक एक चीजों से खेलेगा कैमरा, क्लोज जाएगा। हाँ, सिर्फ रिएक्शन दीजिए। Roll, action. जरा आँख में भर लो पानी, ये शुभ दिन है हम सबका, लहराना तिरंगा। स्लो, बिल्कुल स्लो चलिए, स्लो, बिल्कुल स्लो रहिए। रिएक्शन दो, रिएक्शन दो गुजर, यहाँ में कराओ पूरा मरने वाला कर रहे हो जैसे। दोनों दोस्त इसको रोका, दोनों बस बस हम लोग डायलॉग कुछ नहीं रहेगा, सिर्फ रिएक्शन एक्सप्रेशन बार बार बोलने नहीं रहेगा तो क्या मुंह से बोल रहे हो कुछ। हाँ, उसको ससारेंगे, इसको पीछे से पीठ पर आदमी है कि क्या, तुम तो लग रहा है स्टील हो गया। ये रहो ना, ये दोस्त एक फौजी मर रहा है, तुम्हारा साथी मर पकड़े हुए थे, एक हाथ में कैसे खड़े? रिएक्शन चेहरा से दो ना, रिएक्शन चेहरा लग रहा है ऐसे करके मुंह देख रहे हो फोटो तुम। थोड़ा और पीछे से चलते हुए आइए, काहे नहीं रिएक्शन दे रहे हैं? दोनों दोनों रोते रहेंगे ना। एक फौजी सिपाही मरा है, साथी आपका मरा है, तो आपको कोई प्रभाव ही नहीं है बिल्कुल। और पीछे आइए, हाँ और पीछे जाइए। हाँ चलिए, एकदम स्लो में चल के आना। रेडी? एक्शन। मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, एक दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा। मुझे मत भूलो सीमा पर, वीरों ने है प्राण गवाए, कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर न आए, जो लौट के घर न आए। मेरे वतन के लोगों, कट it, good. आइए नेक्स्ट शॉट। चलिए यहाँ से आइए, ये सीन यहाँ से जोड़ेंगे। यहीं से, यहीं से आइए, यहीं से आप लोग आइए। यहाँ पर सब आदमी, हाँ सब आदमी बच्चा, ये आप लोग घूम रहे हो ना माला लेके। हाँ आओ ना सब आदमी यहाँ आओ ना। तू कखन एबही? हाँ तू तू ओतऽ से इएह बीच में से जेतै। अरे अरे कोई टिंकू तुम घरे रहोगे रह लड़का प्रशांत, यहाँ रहो ना एगो माला लेके। रहो रहो रहो, नहीं कोनो दिक्कत है, रहो बात बुआ सब रहो। गोलू सर, गोलू गांव के आदमी सब स्वागत। हाँ स्वागत फौजी एले है बॉर्डर पर से लड़कर। इधर से आइए, आइए आप लोग। हाँ चले, रेडी? दूर यार तू शांत रहने, समझा दियो, समझा दियो, अलग कट होगा ना तुम्हारा। अभी एंट्री ले रहे हैं, तुम्हारा घर का है, उसका बाद का कट टू कट है ना। हाँ आओ ना उधर से। हमहूँ रहबै। ई भीड़ में गांव घर के लोग न रहेगा। वहाँ पे रहो ना राय, गेट के बंद करबी, ओतऽ रही ना, ओतऽ कोना में, एगो कोना में। हाँ सब आदमी तुम चुनालाल डायलॉग बोलना। जखने हमर बेटा एतै कि धराक सब माला जे छै से पहिरा दिहन सब गोटे, बुझलही ने? कियाकि फौजी आबि रहलै हन गाँवमे, फौजी दुश्मन के कतेक के दुश्मन के जे छै से लड़ि कऽ हमर बेटा आबि रहलै हन। रेडी एक्शन। सब उत्साहमे रहिए, खोजते रहिए कि अभी तक नहीं आया, अखन तक नहीं एलै। रेडी एक्शन। आबिते हेतै बौआ, आबिते हेतै। जनैते हमर बेटा एते फौजी तनैते तू सब एकदम तनात रहिया माला पहिराबै लए। तोरा सबके पता हौ हमर बेटा फौजी एकदम दुश्मन से लड़ि के आबै, लड़ि के, बुझले? रेडी रहिया। ठीक छै काका, ठीक छै। काहे डायलॉग बोल रहा है रे? तू फिर से पीछे काहे बोलते रहते हो तू? आ सब सना गया पूरा, भर के रहे पूरा गेट के। चल उसी में से राजेश तुम जाओगे दुकाने के लिए उधर। बाप रे भैया जख्मी छै पहना कऽ हम चाहे भाभी के ऊपर। रेडी? हाँ तुम धर के ली पर जाना। बाबू रे बाबू, ई की भऽ गेलै? चाचा घबराए के बात नहीं छै, ठीक भऽ जेतै, माता रानी करथिन, ठीक भऽ जेतै। सर इनके साथ आएंगे। तू अखन एंट्रिए नहि भेलो सीन में तऽ तू कतऽ साथ आबि गेली? ई सब तऽ और माथा खा जायत। ई वहाँ कहानी कहते रहै छै, कतऽ सुतल रहै छी तू? तुम्हारा अंतिम में सीन है वहाँ पर, अभी कहाँ से तुम आ गई? रेडी एक्शन। चलिए आइए, स्वागत कीजिए। नहीं ऐसे स्वागत, मुंह में क्या हो गया? बंद हो गया देखो मुंह? ना, देखा सब आदमी ताली मारता ना, भैया आबि गेलै, भैया आबि गेलै, खूब खुशी मनाओ ना। सब साइलेंट कर दे, पीछे जाइए। काहे नहीं खुश हो, काहे नहीं ताली के भैया आबि गेलखिन? जखमी देखबै तऽ कानबै ना। अभी केना? पहले अखन ताली मारोगे तब ना आएगा, तब ना जाके देखोगे। रेडी एक्शन। आबि गेलौ, आबि गेलौ, ताली मार, ताली मार दे। बाप रे बाप, ई गोली लागल है कन हमरा बेटा के? तऽ ई की भेलै? ई हमरा बेटा के की भेलै? अहाँ सब बताउ ना। बस। की भेलो बेटा, की भेलो? बस बर्दाश्त करू, बर्दाश्त करू। सुनू ना, की भेलै हमरा बेटा के? की भेलै लागल है बेटा? काका, काका घबराने, काका ठीक हो जाएगा, काका घबराने, ठीक हो जाएगा। बस माता रानी से दुआ कीजिए, सब ठीक हो जाएगा काका, सब सही हो जाएगा। काका धीरज रखा काका। कोना कोना हम धीरज राखू? हमर बेटा देखबै, हम धीरज राखू? कुछ नहीं होता, कुछ। रे बाबा, ये केना भेलो रे? काका, काका आपका नो नहीं, अरे आपको तो सीना गर्व से ऊंचा होना चाहिए। नहीं बउआ। पता है आपका लड़का एक नहीं बल्कि 20-20 आतंकी को ढेर करके आए हैं। आपके बेटा जंग जीत करके आए हैं।